कऽ रहल छी। हम किछु हुनका विषयमे कहै छी जे हमर अतिथि सब एलथि हुनका सबके स्वागतमे हम आइ अहाँ सबके सोझाँ सम्मान आ उत्साहसँ ठाढ़ छी जखन हमसब यशस्वी कालिदास स्मृति पर्व समारोह मनाबै लेल जुटल छी। ई अवसर मात्र उत्सव नहि थिक। ई अवसर मात्र उत्सव नहि थिक, ई एकटा एहन साहित्यिक प्रकाशमान के हृदय सँ श्रद्धांजलि अछि जिनकर तेजस्विता समय के पार क कविता आ नाटक के दुनिया पर अमिट छाप छोड़ने छथि। शास्त्रीय संस्कृत साहित्य के सामंजस्यपूर्ण ताल के संग गुंजायमान नाम कालिदास कलात्मक उत्कृष्टता के स्थायी दीपक बनल अछि। भारतीय संस्कृति के स्वर्णिम युग मे जन्मल कविता, नाटक आ संस्कृति साहित्य मे हिनक योगदान बेजोड़ अछि। हुनक अमर कृति जेना कि शकुन्तला, मेघदूत और रघुवंश संस्कृत आरुक भाषाई सीमा के पार क के पाठक के दिल और दिमाग मे मोहित करैत अछि। जेना-जेना कालिदास रचना के गहींर गहराई मे उतरैत छी तहिना चर्मपत्र पर मात्र शब्द नहि, अपितु मानवीय अनुभवक गहींर प्रतिबिम्ब भेटैत अछि। हुनक छन्द कालिजय बुद्धि सँ ओत-प्रोत छैक, जेकरा मे सार्वभौमिक मानवीय भावना के संग गुंजायमान भाव के उकसाइ देल गेल अछि। कवि पुरस्कार विजेता कालिदास मे सौन्दर्य, बुद्धि आ भावक धागा के एक संग बुनबाक अप्रतिम क्षमता छलनि, जाहिसँ एकटा एहन टेपेस्ट्री बनल छल जे युग-युग धरि टिकैत रहैत अछि। कालिदास स्मृति पर्व खाली अतीत के उत्सव नहि छै, बल्कि कालिदास जी के समृद्ध सांस्कृतिक धरोहर हमरा सबके विरासति के रूप में भेटल अछि। ओकर संरक्षण आओर प्रचार के प्रति हम हमर प्रतिबद्धता के पूर्ण पुष्टि अछि। ई शब्द के शक्ति के स्वीकृत अछि कि ओहि समय के पार क सकैत छी, अंतराल के दूर क सकैत छी और हम साझा मानवता के गहन समझ के पोषण क सकैत छी। आइ जेना-जेना कालिदास मंत्रमुग्ध संसार में डूबि रहल छी, तहिना सांस्कृतिक विरासत के संरक्षण बनबाक जिम्मेदारी पर सेहो चिंतन करी। जेना कालिदास अपन आसपास के दुनिया सँ प्रेरणा लेलनि, तहिना हमरा सब के सेहो हुनकर विरासत सँ प्रेरणा लेबय पड़त, जे आगामी पीढ़ी के लेल कला आ साहित्य के पोषण करत। जय मिथिला, जय मैथिली। सब गोटे के स्वागत अछि। हमर जते भी गुरुजन ऊपर मंच पर स्थापित छथि, सबके हम सम्मान करै छियनि और सबके सम्मान के हम बजा रहल छियनि सम्मानित करय के लेल। धन्यवाद।